केना के पटिया लेलही रे, कोन मंतर? जियान मरण आ बियाह लिखल है जे भगवाने घर से। हमरो कहनौ मंतर, हमरा ते करियही से मन भरि गेल छै। एगो बा एगो ए बाजार खसवा ई तऽ अपने बेटी से क्या लेलकै ई? एगो चलबा अगौ बाबू गो। देलकै गो। एगो दाइ, एगो एहन काम केना के केलही गे? एगो ई अपने छियै या ई बाजार खसवा के राखने रहियै हमरे घरमे, हमरे नाक कटा देलकै गो। एगो तब कहिए एकरा के पूछते आ? एगे बकरी का दूध पियत पियत बकरी नहे दिमाग भए गेलौ गे गौ बाबू गौ। हमरा गे ना कटौनी गे, एकरा घर में कुछो ये रुपया खाय ले नहीं छै। रामलाल के चलबा के हम अपना ठिन रखलिए पोसलिए, तकरा से तू केना के केलही गे? कोना गेलै रे उ छोड़ा रे? लान पकड़ के आय। गेलै। कहा आरो तोरी के हेरो डांस का कोन में नुकाल छी रे छोटा कहीं का है, देखा हेरो। अरे दूध पियलियो, छाली खियलियो, की की न केलियो, आ हमरे डांस लेलियो। हमरे घर में रह के आस्तीन के सांप निकल गेली रे। यार खसुआ हेरे हम ना या तऽ हमरे दुख देली, हमरे ना कटेली। बजर खसुआ ने, I am जमाई राजा। एगो बात छै, हम जमाई राजा। ई कोनो हालत से हमर नाक कटेबे केलकै गो। तब लोग जे कहै छै जे भल भए के नहि एहन काम सब करी, भलाई का दुनिया हमरे देखी की केलकै हमरे घर में रे। फिर रे गो बा रे रे आब ओते दिन आय जे बजे माला फेरा फेरी भेलै ताबत तलिक रे। आब you welcome जमाई राजा कहीं। सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, मान गया बा दुल्हन तो जाएगी दूल्हे राधा के साथ, दुल्हन तो जाएगी दूल्हे राधा के साथ। सुनो ससुर जी, ससुर जी, ससुर जी, ससुर जी, सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, माल मेरी बात, दुल्हन तो जाएगी दूल्हे राधा के साथ, दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ। एने यौ। और ना कतैया है गे। हे गे बेटी जी हुरे हमर। अब तोहर बेटी छलो, अब हमर वाइफ, हमर वाइफ बुझै छी? कहे चलिए करिया ही नागिन का छोड़ी पर ध्यान छल त हाँ हमरा छै घी, हमर बेटी हमरे नहत संस्कारी छै। कैमरा छौ गो, एक बेर हमरा बियाह के रील घींच ले, घींच ले ने बाबू। तब कहै छै एकटा बढ़िया लौका राखी दरबा। अनया रील तोरा देखबै छियो। रखलिए। एगो थाना के नंबर छ, एकरा एहन केस लगा दही, एहन केस लगा दही जिंदगी भरि सड़ि जेतै थाना में। जिंदगी भरि सड़ि जाइ छै। बियाह ककरो 10 गोरा के आगाड़ी में भेलै तऽ पुलिस की करि लेतै? पुलिस आ दरोगा साइड आ दुनू टा कनिया कनिया अपन अपन घर में सेटलमेंट। सरकार कुछ न करते, कल के मियाँ बीबी राजी तो क्या करेगा पाजी? सलेंसर का तब फोड़ देबो, क्या करेगा पाजी? फोड़ देबो के बाद में जमा राजा बोल। रे रामलाल, हम एते नीमक खाइ खियलिए तोरा इएह साड़िया दै लए हमरा। आए हम बाराती बारात लेके, आए हम बाराती बारात लेके, जाएंगे तुझे भी अपनी साथ लेके। ए! जल्दी ए! जल्दी विदा कर, विदाई कर। ए दाइ, एकरा तोर तर में गुजर नहीं कोहबरा जेबो। घर नहीं जबी लेकिन शमशान घर तुरंत ले के जेबो। भाई हमरा तो बाउए बियाह करा देलके ना तो गुजर किया नहीं जेते एकरा तर में। अरे बाप रे बाप। एगो एकरा कुछो न छै गे, ने घर न आब दुआर हमर ने पावर जगह फुल न भए जाता, गेल। हमरे दुआर में रहै छलै सब दिना। तो की भेलै तो एकरा जरा नूनो रोटी खा के रह जेबै। अरे बाबू गो गो। गे नून न चटा देलको गे, तोरा नहीं था छलो अपने घर में रहे छले कते बकलेल छै। आब हमरा दुनिया में कोई नहीं हिला सकै छै। था छलै बाऊ हो, लेकिन हमरा ई बड़ नीक लगलै। अरे सुन ना, भरि गाम का लोग मरि गेल है, यह पागल आदम भेटलो तोरा। एकर बारे में था छलै ना बाऊ हो, हमरा बहुत प्यार करै छलै, जे कहिए तुरंते कीन के आनि दै छलै। कहिया से करै छली प्यार गे? बाबू 6 महीना भ गेलै। रे 6 महीना से प्यार करै छी रे। देखी हमरा विचार से आब दुआ आशीर्वाद दऽ के विदाई कए दही तही में तोरा आर के भलाई छौ, आ नहीं तो हम चढ़म विद्या लगेबो। बुढ़िया से पूछबो। एकर जा रही दूर में तेरे संसार से, तेरे संसार से बाबुल दे दो दुआ आज तो प्यार से, बाबुल दे दो दुआ आज तो प्यार से। जा रही दूर में तेरे संसार से, तेरे संसार से बाबुल दे दो दुआ आज तो प्यार से, बाबुल कर दो विदा आज हो प्यार से। बर रे जतन सो हम सिया के पोसालो, हम सिया गे हुए पोसिलो, सोहो बकल के लग भरा, सेहो रामलाल के लग भरा। आर पड़ी जतना से राम सिया जी का है पोसालो, राम सिया जी का है पोसालो, ओकरो ने न जाइ छै भागमा। आर कौने रंग डोलिया, राम कौने रंग है कहारिया, राम कौने रंग है कहारिया, कौने रंग शोभई बारिया। आर लाले रंग डोलिया, राम लाले रंग है कहारिया, राम लाले रंग है कहारिया, तवा रंग साजे बारिया। आर बेटी कहूँ जाई छा हेरो सासुर जाई छा, राम सासुर जाई छा, सासु के करी कदम। रे वाह हे रे हे रे हे रे जमाय बोल जमाय। जमे केना के बोलबो, सब दिना रे रे कहलियो लवन। अरे रे रे कहली त आब यो यो कह। अरे सुन ना अना सुन, हमर बेटी बड़ दुलारू छै, बहुत दूध 1 लीटर खाइ छै, हे तो किनल की क्षमता छौ कि नहि? 50 लीटर देबो, एकटा आम अथी गाय पालि लेबो जर्सी। बड़ प्यारा छै। एकटा हमर रिक्वेस्ट मानबही? हम जाइ छी आब रिक्वेस्ट जे जे करने रहे नि। रुको ना 1 मिनट। हाँ। माँ गे देख नहीं कान के, हमर भाग नसीब में जे लिखल रहे ना ओ भऽ गेलै। आब नहि कान, तू बाबू नीक से रे मांगे। एगे काके एगे लाल बेटा बजा एगे मोर लाली सब ताली बजा दे ताकि हमर घर फैमिली नीक से घुर कन्ने आब हम पंजाब ई ताली तऽ हमरा गाली बनि के कान में गुंजै छै। आ जे बनू बड़ हीरो बनी तऽ गेली, आब रामलाल हीरो बन दो। रामलाल सुन न, सुन न नहीं सुनू नहीं यो पाहुन बाबू यौ अगो बाबू कलेजा में तीर मारे छै गे। ले उठ दे, अब जे कर लेली बियाह तऽ हमही करा देलिए। अहाँ बियाह करा देलिए, हमर माय के नीक से राखियो। मैं के एते सुरता रहती तऽ बिहे न करती एकरा से। हमर बेटी के जे छै ना जी 2-4 साल बाहरे राखिए, धिया पुता जे भए जेतौ टुनमुन तब लड़का भी किया कि हमरा गाम समाज में बड़ इज्जत छै, लोग की कहते अपने घर में पोसि लेलकै बियाह करा देलकै दहेज खातिर। तोहर इज्जत जावत तू दुनू टा मरि जेबही तब मार तोरी के मरि जेबै तऽ तोरा नीक हेतौ। इज्जत बचल रहतौ, माटि तर में चलि जेबही तऽ इज्जत माटि तर में चलि जेबही तब एबही। हमरा आर के आइए दिल्ली ट्रेन के टिकट कतऽ भेटै छै भैया रे? रिजर्व करवा ले बिहार सरकार रिजर्व आ चलि जाइत रहो। ए इज्जत बचा कऽ ए सुनै छ आर कौने रंग डोलिया राम कौने रंग है कहारिया राम कौने रंग है कहारिया कौने रंग सजई बारिया। ई ज्ञान गेलै बेटी विदा होइ छै तऽ कते दर्द होइ छै। एगो बाबू गो मरि जेतौ माय गे दाय, उठू न हे बेटी पराया धन होइ छै। अपना जजा बेटी ससुर ससुराबा राम ससुर जो तू हम लए कऽ जाइ छियौ माय ससुराबा सासुर का करी समान बाबा और सासू के तुम माने ससुर के